मीडिया संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। सशक्त संघर्ष करैत आयल मधेश राष्ट्र जनतांत्रिक पार्टी क्रांतिकारी आइ सद्भावना पार्टी में भेल विलय। जनकपुरवासी के स्वास्थ्य क्षेत्र के लेल बहुप्रतीक्षित रहल सघन उपचार कक्ष आईसीयू के आई शुरुआत। एहि शनि के विरोध में काल्हि देश भरिक निजी शैक्षिक संस्थान बंद करा के आह्वान। विद्यमान राजनीतिक संकट समाधान के लेल अपने सबके समावेश नहीं कयल गेल तऽ युद्ध करब, नेकपा माओवादी के सचिव नेत्र विक्रम चंद के चेतावनी। वर्तमान अवस्था में देश में निर्वाचन के विकल्प नहीं रहल संघीय सद्भावना पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष अनिल कुमार झा के कहब। आ थाईलैंड के बैंकॉक में इलाज कराबि रहल पूर्व युवराज पारस शाह के आइ होश खुजल। सशक्त संघर्ष करैत आयल मधेश राष्ट्र जनतांत्रिक पार्टी क्रांतिकारी आइ सद्भावना पार्टी में विलय भेल अछि। 5 सूत्रीय समझौता के आधार पर दुनू पार्टी बीच जनकपुर में आयोजित एक कार्यक्रम में एकीकरण भेल अछि। एकीकरण पश्चात मधेश राष्ट्र जनतांत्रिक पार्टी सहितक मोर्चा सद्भावना पार्टी के सदस्य होबा के संगहि मोर्चाक सदस्य सबके सदस्यता वितरण प्रक्रिया जारी राखक मधेश राष्ट्र जनतांत्रिक पार्टी अगुवाई में संघर्षशील पार्टी जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा अग्नि तराई अखिल तराई मुक्ति मोर्चा अभय सहित के मोर्चा के सदस्य सबके एकीकरण पश्चात सद्भावना पार्टी में सम्मानजनक पदीय जिम्मेवारी देवा के सहमति भेल अछि। तहिना मधेश राष्ट्र जनतांत्रिक पार्टी के संस्थापक अध्यक्ष रामनारायण महतो के राष्ट्रीय सहित घोषणा करवाने सद्भावना पार्टी के तरफ से पहल कर के पुलिसक हिरासत में रहल मोर्चा के सदस्य के रिहाई मुद्दा फिर्ता सहितक विषय में सद्भावना पार्टी द्वारा गंभीरता से आगू बढ़ के हुनक दुनू पार्टी बीच सहमति भेल अछि। जनकपुर वार्षिक स्वास्थ्य क्षेत्र के बहुप्रतीक्षित रहल सघन उपचार कक्ष आईसीयू के शुरुआत भेल अछि। जनकपुर अंचल अस्पताल परिसर में नवनिर्मित भवन के स्वास्थ्य मंत्री राजेंद्र महतो आइ कार्यक्रम के बीच राम वृक्ष स्मृति केंद्र आईसीयू के उद्घाटन कयने छलखिन। 1,73,00,000 के लागत में एक वर्ष पहिने भवन निर्माण भऽ गेलाक बादो किछु प्राविधिक कारण सँ एकर उद्घाटन में विलम्ब भेल अस्पताल सँ जनौलक अछि। 15 शैया के आईसीयू 3-4 महीना के भीतर विधिवत रूप में कार्यान्वयन में औतैक अंचल अस्पताल विकास समिति के अध्यक्ष कामेश्वर झा जानकारी देने छलखिन। सर्वोच्च अदालतक फैसला के अवहेलना करैत जनकपुर अंचल यातायात व्यवसायी संघ रामधान के बस स्टैंड से जबरदस्ती विभिन्न शुल्क असूल कर रहल यातायात स्वतंत्र मजदूर संगठन सब आरोप लगौलक अछि। संगठन आइ पत्रकार सम्मेलन कऽ बस स्टैंड से विभिन्न शुल्क असूल करबाक लेल कुटी संघ संगठन के समझौता भऽ गेलाक बादो बस व्यवसायी संघ एहि के अवमूल्यन कऽ रहल आरोप लगाओल गेल अछि। विक्रम संवत 2057 साल में प्रतिवर्ष 1,60,000 नगद कुटी के तिरबाक शर्त में करार कयने बस व्यवसायी संघ आ कुटी बीचक करार विगत 3 महीना पहिने भंग भऽ चुकल पत्रकार सम्मेलन में संगठनक केंद्रीय सदस्य एवं जनकपुर अंचल इंचार्ज शिवनारायण यादव जानकारी देने छलखिन। करार भंग संबंधी जानकारी कुटी बस व्यवसायी संघ में जानकारी करा चुकलाक बादो संघ अटेर कर रहल यादव के कहब छलनि। एकीकृत नेकपा माओवादी के माओवादी संबंध अखिल नेपाल क्रांतिकारी विद्यार्थी यूनियन द्वारा राजधानी स्थित गोल्डन गेट कैंपस के बस में कयल गेल आगजनी के विरोध में काल्हि देशभर के शैक्षिक संस्थान बंद करा के आह्वान कयल गेल अछि। बस में कयल गेल आगजनी के निजी शैक्षिक संस्था ऊपर के आक्रमण रहल कहैत हिशान एन पेप्सन सहितक निजी विद्यालय के छात्र संगठन association of private education institute कार्य देशभर के शैक्षिक संस्थान बंद कर के आह्वान कलक अछि। निजी विद्यालय ऊपर विभिन्न बहाना में बेर बेर आक्रमण होइत आबि रहल अछि। निजी विद्यालय के संगठन सब संघर्ष समिति के सेहो गठन कलक अछि। गोल्डन कैंपस में अपन संगठन खोलबाक क्रांतिकारी विद्यार्थी यूनियन के प्रस्ताव के अस्वीकार कलाक बाद बस में आगजनी कयल गेल एहि संगठन सभक कहब छैक। एम्हर निजी विद्यालय के नाम पर अभिभावक एवं विद्यार्थी सब विभिन्न बहाना में ठगी कयल जा रहल अखिल नेपाल राष्ट्रीय स्वतंत्र विद्यार्थी के आरोप छैक। शिक्षा के नाम पर अभिभावक एवं विद्यार्थी सब शैक्षिक माफिया सब ठगी कर रहल कहैत एहि के विरोध करैत एनआरएस 21 गते देशभर के शैक्षिक संस्थान बंद के आह्वान कलक अछि। एहि बीच निजी विद्यालय शिक्षक संगठन धनुषा आई एक विज्ञप्ति जारी कर निजी विद्यालय सब काल्हि गेल बंद कयने कार्यक्रम के एकवाता जनौलक अछि। संगठन काल्हि सब निजी विद्यालय बंद क सहयोग कर समेत आग्रह कलक अछि। संघीय सद्भावना पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष तथा उद्योग मंत्री अनिल कुमार झा वर्तमान अवस्था में देश में निर्वाचन के विकल्प नहीं रहल बतौने छलखिन। रोहतक के संगपुर मोतिगंज क्षेत्र में 6 के क्षेत्रीय सम्मेलन के मंत्री झा वर्तमान अवस्था में देश में निर्वाचन के विकल्प नहीं रहल बतौने छलखिन। वो अपन पार्टी सदैव मधेश के मुद्दा के प्राथमिकता में रखने दावी समेत कयने छलखिन। सर्लाही के करमैया में आई सुपारी लोड कयने दूटा ट्रक के पुलिस नियंत्रण में लगा अछि। जांचक क्रम में शंका लगलाक बाद सुपारी लोड कयने ना 3 ख 6203 आ ना 4 ख 185 नंबर के ट्रक के करमैया प्रहरी चौकी आइ भोर नियंत्रण में लेने छल। एकटा ट्रक सँ 240 आ दोसर ट्रक सँ 250 बोरा सुपारी बरामद कयल गेल छल। नेपाल चिकित्सक संघक सम्मेलन आइ से राजधानी में शुरू भेल अछि। सम्मेलन में देशभर के चिकित्सक सबके संगे दक्षिण एशियाई क्षेत्रीय सहयोग संगठन सार्क देश के चिकित्सक सबके सहभागिता रहल अछि। 3 दिन धरि चलयवला सम्मेलन में अस्पताल के भूकंपीय जोखिम से बचाव के विषय में छलफल केंद्रित रहल नेपाल चिकित्सक संघ के अध्यक्ष किरण श्रेष्ठ जानकारी देने छलखिन। बाराक रत्नपुरी से बीतल राति पुलिस लागू औसत गांजा आचार्य सहित 2 गोटे के पकड़ाव कलक अछि। प्रमुख जिलाधिकारी कृष्ण हरि पुष्कर के नेतृत्व में खटल पुलिसक टोली रत्नपुरी गाविस वडा नंबर 5 स्थित एक घर में छापामारी क गांजा आचार सहित 2 गोटे के पकड़ाव केने छल। पुलिस रत्नपुरी 5 के देव कुमार लामा के घर में छापामारी क 200 किलो गांजा 9 किलो चरस बरामद केने छल। धनसाक शांतिपुर में दांत तथा मुंह के रोग संबंधी एक दिन निशुल्क शिविर आई सम्पन्न भेल अछि। अपन डेंटल चेम्बर के आयोजना में सम्पन्न एक दिन निशुल्क शिविर के 2 से 6 गोटे दांत आ मुंह के रोगी सबके उपचार कराओल गेल छल। शिविर के संयोजक डॉक्टर चंद्रमोहन यादव के संयोजकत्व में तथा शांतिपुरक स्थानीय संस्था के सहयोग में संचालन शिविर में जनकपुरक डॉक्टर अजय शाह उपचार केने छलखिन। धनुषा आ महोत्तरी जिलाक सम्पूर्ण गाविसा में प्रत्येक शनि दिन एक दिन निशुल्क शिविर चलाबय वाला अपन डेंटल चेम्बर के योजना अंतर्गत शिविर संचालन कयल गेल अछि। धनुषाक मिथिलेश्वर निकासक ललिया गाम में रहल प्रहरी चौकी स्थानीय सबसँ अवैध रकम वसूली कर रहल रहस्य बहरायल अछि। विभिन्न काजक लेल चौकी में पहुंचल सेवाग्राही सबसँ चौकी के इंचार्ज अक्षय दीप कुमार राउत अवैध रकम वसूली कर रहल स्थानीय सब आरोप लगौलक अछि। ओहि ठामक स्थानीय सभक शांति सुरक्षा के लेल स्थापना कयल गेल उक्त प्रहरी चौकी में सेवाग्राही सबसँ अवैध रकम वसूली होबय लगलाक बाद स्थानीय सब चिंता में पड़ल अछि। चौकी के इंचार्ज राउत सेवाग्राही सबसँ विभिन्न बहाना में भोज भतेर के लेल अवैध रकम वसूली कर रहल स्थानीय सब उपराग व्यक्त कलक अछि। उपराष्ट्रपति परमानंद झा राजनीतिक परिवर्तन के संस्थागत कर आर्थिक विकास के अभियान संचालन कर पड़बाक में जोर देने छलखिन। होटल व्यवसायी महासंघक नेपालगंज में आयोजित प्रथम राष्ट्रीय महाधिवेशन के उद्घाटन करैत ओ गरीब देशक नागरिक भेलाक कारण आर्थिक पक्ष के सबल नहि बनाबे राजनीतिक समेत स्थिर होबय नहि सकत बतौने छलखिन। नेपाल पत्रकार महासंघ महोत्तरी शाखा आ मिथिला सांस्कृतिक विकास केन्द्र महोत्तरी के आसना में एहि बेर जलेश्वर में धूमधाम के संग फगुआ फुरदंग कार्यक्रम आयोजन करबाक निर्णय कयल गेल अछि। शनि दिन बेरिया में नेपाल पत्रकार महासंघ महोत्तरी शाखा में भेल एक बैसार से एहन निर्णय करबाक संगहि तैयारी के लेल सुदीप कुमार झा के संयोजकत्व में तैयारी समिति सेहो गठन कयल गेल अछि। फगुआ फुरदंग कार्यक्रम के तैयारी समिति में मनोज झा मुक्ति, कमलेश मंडल, श्याम नंदन प्रसाद शाह, नवीन कुमार नवल, घनश्याम भगत, राजेश कुमार चौधरी, लोकेश्वर कुमार सिंह, लोकेश कुमार सिंह, महेश कुमार दास, रतेश कुमार झा आ नगेन्द्र कुमार कंडहल जनाओल गेल अछि। प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी के नेतृत्व में चुनावी सरकार के नेतृत्व देल गेल तऽ सशक्त आंदोलन करबाक नागरिक समाजक अगुआ सब चेतावनी देलक अछि। राष्ट्रीयता, लोकतंत्र आ सामाजिक न्याय के लेल नागरिक अभियान आइ राजधानी में कयने विरोध सभा में वक्ता सब प्रधान न्यायाधीश के चुनावी परिषद के अध्यक्ष बनबाक सैद्धांतिक रूप से गलत भेल तऽ निर्णायक तत्काल फिर्ता लेलक तऽ आंदोलन में जाय के बतौने छल। हृदयघात भेलाक बाद थाईलैंड के बैंकॉक में इलाज कराए रहल पूर्व युवराज पारस शाह के आइ होश खुजल अछि। बैंकॉक स्थित समिति भेज अस्पताल में इलाज कराए रहल पूर्व युवराज पारस के आइ 11 दिन के बाद होश खुजल अछि। अस्पताल निकालने विज्ञप्ति में पारस के होश खुजल आ परिवारजन सबके चिन्ह रहल सेहो उल्लेख कयल गेल अछि। नेकपा माओवादी के सचिव नेत्र विक्रम चंद विद्यमान राजनीतिक संघर्ष समाधान के लेल अपने सबके समावेश नहि कयल गेल तऽ युद्ध करबाक चेतावनी देलक अछि। तनहु के दमोली में पत्रकार सब संग बातचीत करैत चंद चारि शक्ति के बीच में होबला कोनो भी सहमति अपना सबके मान्य नहि हैत बतौने छलखिन। अपने सबके बाईपास कयलक पर देश में संविधान सभा के चुनाव भवन नहि देबाक चेतावनी समेत चंद देने छलखिन। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल प्रधान न्यायाधीश के चुनावी सरकार के नेतृत्व देवल सहमति बाध्यता भेल बतौने छलखिन। मैगदी के सदरमुकाम बेनी में पत्रकार सब संग नेता नेपाल एखन के राजनीतिक गतिरोध अंत्य कर आ नया निर्वाचन के लेल बहाल बला प्रधान न्यायाधीश के नेतृत्व स्वीकार कर के स्पष्ट कयने छलखिन। ओ दल सब भीतर से सहमति चुनावी सरकार के नेतृत्व में सहमति नहि जुटलाक बाद निष्पक्ष निर्वाचन के लेल प्रधान न्यायाधीश खिल्ला रेग्मी के नेतृत्व में चुनावी सरकार बनाबऽ सहमति के जिकिर कयने छलखिन। धनुषाक भीमवन धारापानी में आइ सम्पन्न अंचल स्तरीय सितोरियो कराते प्रतियोगिता में कमलामाई टोजो सिन्धुली प्रथम भेल अछि। प्रतियोगिता में कमलामाई टोजो सिन्धुली के खिलाड़ी सबके 9 स्वर्ण सहित 3 रजत आ 1 कांस्य पदक प्राप्त कयल गेल छल। प्रशिक्षक गोपी बमजन आ भागवत काजी श्रेष्ठ के नेतृत्व में खिलाड़ी सब जमा 13 पदक सहित प्रथम स्थान प्राप्त कर सफल भेल छल। प्रतियोगिता में चंद्र ज्योति बमजन 3, तिलगंगा बमजन 2 तथा सूर्य बमजन, गंगा परकुटी, परमिला बमजन आ कुमार भुजेल 1-1 स्वर्ण कलश समान 9 स्वर्ण जीत सफल भेल छल। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 24 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। संघर्ष करैत आयल मधेश राष्ट्र जनतांत्रिक पार्टी क्रांतिकारी आ सद्भावना पार्टी में भेल विलय जनकपुरवासी के स्वास्थ्य क्षेत्रक लेल बहुप्रतीक्षित रहल सघन उपचार कक्ष आईसीयू के शुरुआत भेल। एक शनि के विरोध में काल्हि देशभरि शैक्षिक संस्थान बंद करऽ के आह्वान। विद्यमान राजनीतिक संकट समाधान के लेल अपने सबके समावेश नहि कयल गेल तऽ युद्ध करबाक नेकपा माओवादी के सचिव नेत्र विक्रम चंद के चेतावनी। वर्तमान अवस्था में देश में निर्वाचन के विकल्प नहि रहल संघीय सद्भावना पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष तथा उद्योग मंत्री अनिल कुमार झा के कहब आ थाईलैंड के बैंकॉक में इलाज कराए रहल पूर्व विकास पारस शाह के आइ होश खुजल। संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम रासन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग चार भोर उपस्थित रहबे करब। ताधरि के सुनते जानकी 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ रात्रि।